हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब मैदाके एकदम खस्ता खस्ता ठेकुआ। ओहिके लेल हम देख सकै छी जे 1 किलो मैदा लेलहुँ, 1 किलो चीनी लेलहुँ, ओहिमे हम इलायची पाउडर सेहो देलहुँ आओर नारियलके घसिके राखने छलहुँ, ओ नारियलके घसलवला नारियल भूसी देलहुँ। आब खूब बेसीके एहिमे हम घी मिलायब, जे घीएपर ई खास्ता बनै छै। जतेक रहत ओ अन्दाजसँ अपन घी दऽ सकै छी। हम देखलियै ओतेक घी देलहुँ। आब एकरा खूब बढ़िआँसँ हम एकरा मलिब जे खूब ही एकदम बिस्कुट नहि तऽ पुल पुल ठेकुआ बनिकऽ तैयार भऽ जायत। देख सकै छियै जे हम ओतेक देर खूब मलि लेलहुँ। आब हम हल्का हल्का पानि दऽ कऽ एकरा हम मिलायब जे चीनी मैदा सब मिल जायत बढ़िआँसँ। देख सकै छियै जे कतेक नीकसँ हम मिला रहल छी। एकरा ज्यादा पानि नहि देबै, एहिमे पानिके जगहपर दूधो दऽ सकै छियै। हमर मिल गेल। आब हम एकरा गोल गोल लोइ बना लेब जे ठेकुआ बनबैमे बढ़िआँ रहत। एकरा हम खूब सबके साराके हम गोल गोल लोइ बना लेब, तखन जाकऽ हम एकरा ठेकुआ बनायब। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब आ ज्यादासँ ज्यादा वीडियो शेयर करब। देख सकै छियै जे हम गोल गोल लोइ कऽ कऽ ओ जे साँच ठोकैवला होइ छै ओहिपर आब हम एकदम गोल गोल आकार देब। दू तरहसँ बनेलहुँ, एक लम्बावला एक गोलवला, लेकिन बहुत बढ़िआँ गोलेवला होइ छै, लगै छै एकदम बिस्कुट नहिता। आओर आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। एगो प्रॉब्लम आओर पता नहि किए अहाँसब करै छी, लोकके सब्सक्राइबर बढ़ै छै, हमर घटै छै, ई हमरा नहि समझमे आबैए। सब सारा हम छानिकऽ निकालि लेलहुँ। ई एकदम ही खूब खास्ता बनिकऽ तैयार भऽ जायत जे एकदम मुँहमे देबै जे बगैर दाँतोवला आदमी रहथिन ओहो खा सकै छथिन। साराके हम छानिकऽ निकालि लेलहुँ। आब देख सकै छियै जे हमर एकदम ठेकुआ बनिकऽ तैयार।